1 किलो छै रे। कोन कोन माछ है? रेहू छै रे। रोहु माछ है? हां रे। फटाफट 1 किलो दियौ तऽ। हां या वाला हमरा बाघ बढ़िया पसंद छै माछ। और मालिक आबि गेलै की बाहर से? उह, शायद ही मछली लऽ रहल है। हाँ, यह मौका है एकरा बुड़बक बना के आइ मछली ठके के, आइ मछलियो खाइ के बहुते मोन। आइ हमर मालिक मछली लेलकै, आइ ये मौका है एकरा। अबैत होतै आब। आइ तऽ मालिक के देखलियै मछली ले और कनियो छली कहने मछली ले आवेला, लेकिन हमरा लगे आइ जोगार मिल जाए। आइ पक्का हम मालिक से मछली पक्का आइ बुड़बक बना के ओकरा से ठकबे करबी। आइ आबि गेलै। हाँ, ओ आबि रहल है। की हाल चाल छै? ठीक है मालिक। ठीक छै। हाँ, कहिया एली अपने? दुकान आइए आबिते छै एखन दुकान आर बना लेली। देख रहल छी अपने सबके आशीर्वाद ये है ना। हाँ, तब गाँव सब के की हाल चाल छै? आँय? की भेलै? ठीक छै कि नहि? आँय? की भेलौ, किया उदास छै रे? की कहू मालिक, अहाँ तऽ परदेश चलि, बाबूजी अहाँके दुनिया छोड़ि के चलि गेलियो मालिक। ई की बात छै, आवाज में छै कि नहि रे? हम सच कह रहल छियै मालिक। पंजाब से धान रोपलिए, डायरेक्ट तो गाँव उतर लिए। अब कहलिए कि बाबू का रौ माछ। मालिक आधे लाखो दुनिया में सब रहल तो एक दिन चाही के सबके बुझलिए ने की कर। जी माछ रौ माछ लेलिए पाले, कहलिए कि बाबा। नहीं राखू मालिक, नहीं राखू, की करबै? हमें बचाव कतऽ लए जेबै? ले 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 माछ। की हमरा धरल छियै मालिक? की धरल छी? केना हमरा गोटा दे मालिक? ई माछ ले ले, हमरा कुछो समझ में नहीं आवे हो रे। नहीं राखू मालिक, नहीं राखू, नहीं राखू। मेरा आइ तऽ हमर कनिया खुश हो जेती रौ माछ देख के। अम्मा। बाप ले से अंदाज कर दे रहो माछ से उसका। बाप मर गयो। बाबू मरियो। कहलकै यार हमर बाबू मरि गेल छै तऽ कोइ किया चला बाबू लगा तत्के तत्की मरि गेलै। बौआ रे, बौआ, बौआ रे, बौआ, बौआ, के भेलै रे बौआ? बाबू के भेल? के भेल बाबू? के भेल? एक्सीडेंट भेल गेलो बाबू? के भेलै बाबू? चलो बौआ, बाबू, बाबू बस चलो। के भेलै? के भेलै बौआ? बौआ के भेलै किया कानै छै बौआ बौआ किया कानै छै अभी हमरा अभी तक जिंदा छक तू हो के भेलै बौआ हम जे हाँ जिंदा छियै के भेलै तार लगैया हमर माछ ठेक ललका के बौआ तू ठीक से अला ना उ सार खेकना हजार न था अरे तू ट्रेन में बढ़िया से अला ना ओ एलिया तो पहले बात सुनो ना तोरा ले तोरा बस में ठीक रहलन बौआ ओ बस यारू को छोड़ा पहले बात की भला से बुझलो हो की भेलै बौआ खेकना हजार में छा हाँ, की भेलै बौआ मरि ओमे गेलै। तोरा ले ना तोरा ले माछ लगावे छलियो ने रौ, रौ माछ का का बौआ का माछ माछ नहीं है माछ की? माछ पहले बात सुनो ना तू कहली माछ लए के लिए कहाँ छै माछ लेके आबै छलियै रौ माछ की भेलै रास्ता में हमरा भेटलै नहीं ठक ठकनुआ हजाम कखना ठकबा हाँ सार की कहै छै हमरा तोरा बियाह से तू मरि गेलो नहीं बाबू हम चिन्ते छियै बौआ बौआ हम चिन्ते छियै तोरा माछ हमर ठकि लेलका बाबू माछ ठकि लेलकौ ओ एक नंबर के ठकना एक नंबर के ठकना ओ ठकि लेने हेतौ ठकि लेलकौ जो तू हमर बेटा हमर बदला लए के देखै हँ माछ के बड़ प्यारा छलो आशा लगल रहे बेटा एते माछ लए के खेबै बदला बाबा बदला हमें लेबै बाबू चढ़ाते हिंदुस्तान 12 दिन में पाकिस्तान से बदला लेलकै चढ़ाते खेखना से 4 से 5 दिन के अंदर में तोरा हम ओकर बदला ले लेबा तू चिंता नहीं करा बाबू लड़ाई झगड़ा नहीं सार के माछ खेल के सार के मसलो हम ही देबो ओकरा तू चिंता नहीं करा बाबू बनुआ रे बनुआ की भला भैया दिया तो रे आबै छियै ओका चले आता बनुआ की भला भैया जो तऽ कनि खखनुआ के बजा के लाता खखना के ओ हजाम जे छौ दाढ़ी आर बनेबह की नहि रे तब ओकरा से बदला ले के छै बाप। कथी के बदलाव ओकरा माछ हमरा से ठकि लेने छलै रे ओ माछ जे ठकने रहे ना हम्म, उ बला ओकरा से बदला ले के छै अच्छा और पता छौ ओकरा बजा के लाज कहे की की अनैया चल अरे बुआ कह कहलियो हम्म हमरा से माछ ठकने रहे ना उ खखना हाँ ओकरा से बदला लैके छै ओकरा कहे की जे भैया के फोन पर गुड़ घाव भए गेल है से अहाँ कोनो प्लेट उलेट लए के चलियौ कनि चीर देबै आ जे छै भैया बड़ दिक्कत में छै तू बहाना बना के जो बुझली ठीक छै भैया बहाना बना के जो सार के पकड़ने हिया ठीक छै जाइ छी आ तब हमर उ हमर संतुष्टि हमरा दिल में संतुष्टि लखनुआ भैया छिया हो के छियो एने आवे एने ओ बड़ा गड़बड़ बोलू भाई की बात भैया के जे छै ने, हाँ गुण भऽ गेलै खाओ हो लियो हाँ, फोन पर या तऽ 5 6 दिन 7 दिन पहिले वएह दिना आयल नहि छलै गेलै आब जाके भऽ गेल छलै वएह दिन सोचलियै बड़ नम्बर भऽ गेल अच्छा, मुँह तू जाय गेल की सब कुछ भऽ गेल सब बेजोड़ पाकल पाकि गेल छै पूरा हाँ, हाँ। बड़ दर्द करै छै। चलू ठीक है कनि मुँह अथी पूरा उरा कऽ लै छियै कनि भूसा उसा लगा दै छी चलै छी Yeah. Bring you up. Yeah, come on. 그랬던 나를 와바뀌게 한건 너. तोरे दुआर 나를 거울 앞에서 세상이게 만들어버린 너. 예전엔 화장도 안 하게 됐지. भैया लखनुआ हजाम आबि गेल गो गा गा बड़ पड़वा लग जोर से फुहारा के ना आ गा आबि गेली। आब मालिक की भेल मालिक? अगर नहीं गए अब तो बड़का गुड़ भए गेलो हो। 5-6 दिन कते अच्छा अहाँ पंजाब से आयल रहे तऽ कते चिकन रही अहाँ। धैर्य राखू मालिक, धैर्य राखू। आब कष्ट अहाँके तऽ अहीं नहि सहबै ओ चीज के। हम अहाँके दुख समझि सकै छी मालिक। मालिक देखू मालिक। अच्छा रुकू, अहाँ धैर्य राखू, धैर्य राखू। हम देख रहल छी मालिक अभी, अहाँ स्थिर रहू। हटू तऽ अहाँ साइड हो तऽ। बिछाउ, अभी तर में बिछाउ कनी। रुकू मालिक, अहाँ स्थिर से रहू। पूरा निकाल रहल छी मालिक, अहाँ स्थिर रहू। रुकू तऽ गमछा यौ। देख रहल छी कनी अंदर से हम। जाउ मालिक, अहाँ स्थिर से रहू। कनी कपड़ा अलगबियौ मालिक, कनी कनी एक साइड कनी रस्सी काटै छी हम। स्थिर से रहू मालिक, अहाँ स्थिर से देखियौ आब की करबै, ई सब ऊपर वाला के रुकू मालिक, बस भऽ गेलै। हम देख रहल छी, मुँह देख रहल छी। रोटी आओर एनी करू। रुकू, रस्सी काटि रहल छी, ओना कनी दिक्कत भऽ रहल है, बुझलियै? धीरे से धीरे से धीरे से हम जगह बना दै छी, स्थिर रहू अहाँ। मालिक कनी कपड़ा ढेका कनी खोलू, ढेका। स्थिर से रहू। अरे देखा माछ खलही तू, मसाला हमर बाप खाता खोक हुआ ले भनुआ कनी पढ़ला हमें अथी करबो। भैया आबै छियै। देखियौ केहन मजा आबै छै माछ तक ने। माछ तक भी आरो गु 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 करा देबो गु खुआ। आब कहू मन केहन करैया। देखो मसाला केहन मजा आवे माछ, आब केहन लगते? हमरो कनी हमरा पड़तो। आप पूछी खखना केहन माछ के कुटिया लगलो रे बौआ। देखी रे खखना रे, हमरे मुहिए रे महकल नहीं माछ केहन मजा आलो खाय ले रे। आब देखा अरे हमरा पूरा दुनिया में कोई ठका नहीं, तो हमारा घर का आदमी जाके ठक लेली। माफ करो जाओ, आगे अब बदला चुपता भऽ गेल ना। ताकि हमरे क्यों है केहन मजा आबै छै बुआ खाय में रे। माफ करो, नहीं कतौ बजबै। बचबै ना। नहीं कहबै। ना कोन पर नहीं मुँह ला के जो, मुँह ला के जो। आप बताओ हमरो मुँह से महकै छै। आओ नव नव वीडियो, नव नव कॉमेडी देखबाक लेल शक्ति दादा यूट्यूब चैनल का सब्सक्राइब करू, संगहि बेल आइकन के सेहो दबाउ। धन्यवाद।